गए ये दैया गए साड़ी उड़ी छोड़ के सूट सलवार पहन के कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? पढ़ऽ जाइ छी। मरबो अखने सौतिन के बेटी कहि दै छै, पढ़बे नहि करबै तऽ सब पढ़ाइ निकालि देबै एके मुक्का में। कैला? नहीं जो पढ़, चुपचाप जो घर में। बाबूजी कहे सब दिन स्कूल जाए के लागी। बुढ़वा के जेने बंठ है अपने तेने बुझियो ओकरा बंठ भ गेल। कैले ये हम नहीं पढ़ सकै छी आ पढ़ाई लिखाई करे में कथी खराबी है? बाप घर में पढ़ले तो पढ़ले बड़ नीक, लेकिन ससुरा में अइले तो ससुरा के काम धंधा करबे कि पढ़ जाइबे? कहि दै छी हम ससुरा आयल छी, अहाँ के कैदी बन के नहीं आयल छी आ कैदी बन के घर में हम नहीं रहब, जिंदगी जिए के हक हमरो है। दिमाग खराब ए, है घर में। कथी के हल्ला है घर में? देखियो ना बाबूजी, स्कूल जाय छै पढ़ा के लागी त नहीं जाय दे है, बलु कहे घर के काम धंधा कर। आई रे सार तोरा जे देखो, कल देखो, पढ़ा लागी। देखो, देखो। आई बाबा बाबा बाबा, देखो, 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 देखो। अपना पढ़बे नहीं केला, कन्या जाय पढ़ त सार तू डिस्टर्ब कर दी। भाई, भाई, भाई। आओ, आओ, आओ। कर दी। गोदर खसुआ, कोई मार बाबा अखने कह दै छियो। सार मोगी। जा, जा, जा। अरे सार दमरू रे, एनी आ तो। हमरा मारो नहीं, हमरा मार नहीं मारो बेटा, एनी आओ, आओ, नहीं मारो। मान के हुआ, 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 कथी हम बैल छी, हाँ, हाँ, करै छ। कलियुआ ती धिया पुता में तोरा कलियु पढ़ जाय लागी तो तू पढ़ले लिखले है लाने, हमर कन्या जे जाय बा पढ़ तो तू सार डिस्टर्ब कैला करै छी, कैला ने कहै छी पढ़ जाय लागी? हौ बाप, पहिने बुझ, शांत हो, मान के चलू पढ़ जेतै हाँ। त घर के काम के करतै? घर के काम तो हम अपने क के जाय छी ने। नहीं कन्या, घर के काम तू नहीं करा, घर के काम जे होते से अभी सार करते। तोरा नाइन ता से कलियु बेटा जो पढ़ त नटुआ में गेले नाच करे के लागी त कथी करबे? घर के काम कर आ कन्या पढ़ जेते, बुझलिए? ठीक है, ठीक है, जाय दो पढ़। आ हमरा घर वाली के जे कुछो भेलो नै अनहोनी भेलो त बढ़िया बात रहे त चीर के सुखला ध देबो जे कहि दै छियै। अरे सार कथी होते रे कन्या के कथी होते? भाई गाए, खाली गलते सोच देखै छी, सार के। देखै छी, नहीं उड़ा टैया। उ राती छियो, मारते मारते सोचो। कन्या तू जा पढ़। ठीक जा। है बाबूजी। हाँ, खुश रह, जा। तो हमर बाबू जे नहीं रहता नै तब देखतो ए, कब तो वनी ती चाय बनैबे? सार भ गई छे घर से, चाय बना के जल्दी ला। तू अपने बना ले। हम बनाओ, जल्दी चाय बना के लायो, बैठल छियो खाली लेट करना तो तोरा देखा दे छियो। हमरो पुतो पढ़ल लिखल त नाम चलत, हमर पोटिया के पुतो पढ़ल लिखल है, ऐसा पढ़ी ने जाय दे हब रे, जल्दी बना ले रे। कन्या हे सुन ना। हाँ दीदी। कतऽ? पढ़ा जाइ छी दीदी। पढ़ऽ जाइ छह? के दैया के दैया, हे जा जा जा। ठीक है दीदी। जा गे दीदी, गे दीदी गे, कोन कुल जमाना चलल ये जुग जमाना, कहाँ केकरो देखै छी टोला मोहल्ला में पुतहु के पढ़ैत लिखैत? हमहूँ सब बियाह कऽ के आयल छी घरमे, कहाँ गार्जियन पढ़बैया लिखबैया बा? गे दैया गे, गे डमरुआ कोन लड़की के बियाह कऽ के आयल हन घरमे जे पढ़बै लिखबै है, बड़का इंजीनियर बनतै डमरुआ। हम सब कहाँ बनली बियाह केला के बाद इंजीनियर? जहिया से केलियै शादी हमर भेलै जिंदगी बर्बादी, हमर बाऊ पर है गाड़ी पढ़ल लिखल नहीं कनिया करिया भाई। डमरू भैया, पढ़ल लिखल करिया नहीं करिया भाई। ओ डमरू भैया। कथी? बर्तन मजता हो? तो कथी कर, बर्तन नहीं मजू तो कथी तोरा मुंह में घसरिया? कहलियो भौजी कतऽ गेलो जे तो मजदी छा? भौजाई तोर हमरा नहीं गुदा नहीं, हमरा कहले में नहीं रहैया। तोरा कहल ने नहीं जरियो ने, जे बात हमरा मालूम है। कथी मालूम है? कथी नहीं मालूम है भौजी, दोसर छड़ा के होतो फसैले कहूँ तै लागी नहीं तोरा गुदानी छो। दोसर छोरा के फसैले है रे? हैं घाव पर नमक छिटैले है, मर बाबू घा के कह दै छी, दिमाग नहीं हमरा। तोरा कह अइलियो आरो तो हमर घर वाली ओहन नहीं है ने, मर बाबू अखने जे कह दै छी गोजर गिरू धर। पढ़ लिख के हमर घर वाली नर्स बनते, हमरा बाबू के चुतरा बड़ी के ओहि पर सुइया भोगते। दिमाग खराब कर देना। कहै छै नहीं पढ़ब बाबू, हम नहीं पढ़ब, काम धंधा कराब तऽ पढ़तै बालू, नाम ऊंचा कर टोल के। बजर गिरम धऽ कऽ। देखो कन्या, तोरा सब जिका नहीं हमर कन्या के सोच नहीं पुराना जमाना के, नया जमाना के सोच है। पढ़ते लिखते डॉक्टर इंजीनियर बनते तो हमर गांव में नाम चलत कि पोठिया के पुतो पढ़े लिखे इंजीनियर डॉक्टर बनले, बुझला कि नहीं? ई काका हिनका दिमाग नहीं है, भ्रष्ट भऽ गेल छथिन, बुझलखिन? काँच कुमार बेटी रहे है बाप के दूरा पर तऽ पढ़ऽ लिखऽ जाइ है तऽ बढ़िया रहै है आ जभिये ससुरबास बेटी भऽ जाइ छै तऽ सास ससुर के कदर में रहऽ पड़ै छै झाँपल पर्दा से रहल जाइ है बुझलखिन ए चला चला तोरा और के ओनाहिती सोच सोच हम ले लेने रहब ने तऽ हम की से की भऽ जायत हमर पुतोह बाते नहि बुझै छथिन हमर तऽ कथी कहियै सुनथिन ना हँ कनिया कहलियै य पुतोहके जब पढ़ला पठबै है तऽ बड़ नीक करै छथिन नीक नहि करै छी तऽ कथी कथी बेजाय करै छी कते नीक तऽ हमर पुतोह पढ़ऽ जाय हब आइ ऐसे नीक कथी करबै आब हम ए नहि नहि हम सब एहि गाँवके पुतोह छियै कि नहि छियै छा तऽ एहि गाँव के पुतोह छा तऽ हम का कहै छी दोसर गाँव के पुतोह छा तू तऽ जब जानै छथिन एहि गाँवके छी तऽ कहाँ जाइ छी हमसब पढ़ऽ लिखऽ आब तोहर सास ससुर नहि पढ़बे ह तऽ ओहिमे तोहर सास ससुर के गलती नहि तोरा मूर्ख बनेलको ओहिमे हमर कोन गलती से कहता हमर पुतोह तऽ कते बढ़िया पढ़ऽ जाय हब ए तऽ ठीके है अखनी भरि भरि के जब बड़ाइ करै छथिन आ कहियो हम दिन जते कोनो समस्या जब पड़तै तऽ हमरा सब लए नहि अथी कह किछु कह हाँ बाबूजी ठीके कहै ही ई दीदी अभी दिन बेरा खराब है का कोनो छौड़ा मर्दाबा जरे जब फंस जेतै हिनकर पुतौह तब की करथिन तऽ सुनथिन हम एगो बात कहिए दै छियै पढ़बऽ जाइ लए तऽ बड़ पठबै है आ कहीं स्कूल में मास्टर जब सब रहै है हाँ। लड़का सब रहै है हाँ। आ ओकरा सबके कांटेक्ट में जब पड़ि गेलै 100 दिन में एक दिन तऽ पड़ि जेतै पड़तै कि नहि ए तू सही बात कहै छ कनिया हमरा दिमाग में बात चलबे नहीं करी चले नहीं कोनो बात अभियो से कुछो नहीं बिगड़ल है पुतहु के घर में बढ़िया जकाँ समझा बुझा के रखथिन घर के काम करबथिन बुझलखिन आ देखियौ ना बेटा के घर में बैठैले है भनसा भात करबाबै है बर्तन भरिया करबाबै है आ पुतहु के सोझा पठा दी भोरे से साँझ तक ले स्कूल में कनिको सोचै छथिन आब बाप रे बाप ओते आब बूढ़ सूढ़ भेली दिमाग नहीं दोगी अब आब आब तू सब कहला तऽ कनी दिमाग लगबी छी ने हम पता लगेबे नहीं कैला ओते तू सब बाजऽ लगै छा कह तऽ नहीं तो हमरा सबके ओहन पड़त कैला कि हमहूँ सब छी टोला मोहल्ला के पुतहु होतै उ जे दीदी, गलती बुझि गेलै। करतै तऽ हमरा सब पड़त नहीं गलती करती नहीं कोनो बात हम अब ओहि चीज के खोजबै छानबीन करबै हाँ कनि कारा शासन लगाइथिन प्रवचन बड़ दै हब पढ़बै कानून पुतहु के डिग्री हासिल कऽ लेतै सब्जी ए ओना कैले करै छियै अच्छा से चलू ने मजाको आबे तऽ मजाको नहि करत भौजी सेहे बात कनि कहि दही ने ये भौजी कि हम छी तऽ कथीके टेंशन लै छी हमरा से बेसी तेज के है स्कूलमे आरो सर सही बात कहलकै कनिया सब केना हमरा पुतोह के ई धक्का मारि के चल अब हम एकरा स्कूल पठा के बहुते बड़का गलती काम कैलियै रुकै सर के हम देखबै छी लेकिन एगो बात कहू रंजीत बौआ अहाँ जरे जरे जे स्कूल जाइ छी ने तऽ हमरो बड मन लागे है अहाँ दिल के बहुते सफा आदमी छी मन के बहुते सफा आदमी छी thank you भौजी thank you भौजी ए जा कथी भऽ गेल ये बड़ी जोर से टॉयलेट लागि गेल एना करू ई राखू आइए केहन छी अहाँ आदमी स्कूल जाइ है कतौ घर से बाहर जाइ है तऽ झाड़ा झपटा फिर के जाइ है ने फ्रेश भऽ के जाइ है ने 5 मिनट रुकू ना हम अयली चट्टे ओना हम तऽ लेट भऽ जेबै ने नहीं होबे लेट रुकू धुर जो केहन हगनो ऐसे ने जाए बाप बाप कते जोर से लागि गेल है हाँ कोई नहीं अही लेकिन बैसी छी अरे भाला के आय ई तो पोठिया काका है ओ बाऊ बाऊ ओ दादा ओ दादा बिना मतलब के हमरा मुंह कान पड़ देलक ओ बाऊ बाऊ सर के लाई हमरा मारलक गया ओ गॉड कते टाइम लगा देलकै कते खान से झाड़ा फिरते से नहि जानि एना तऽ लेट भऽ जेबै ओ दादा ओ दादा हंसे लगे अहाँके मार के बोकरा बिनाल बना देला हमरा आयो रंजित अहाँके एहन हुलिया के बना देलक बाऊ बाऊ हंसी कते ओही के ससुर हमरा मारलक या हमर ससुर हाँ अहाँ कथी कहलियै हमरा ससुर के जे अहाँके पिटलक गऽ उहे तो नहीं मालूम कुछो नहीं केले यहाँ के ससुर के देख लियो हमरा मार के भगे चल ए? ओतना नहीं खड़िया जी का झूठे फूसे के आरोप में हमरा ससुर के फंसाबे के कोशिश नहीं करू बुझलियै उ कैला अहाँके मारत अहाँके कोनो दुश्मनी है से? उहे त नहीं हमरा मालूम कौन कारण से मारलक या। बढ़िया जगह देख लियो हमर ससुर छलै हाँ से। हम देख लिया कसम से? कसम से। आब तो हमरा स्कूल जाए के मनो नहीं करे है। चलू तो हमरा जोरे हमर घरे। बौआ अहाँ सब स्कूल जाब ने? अहाँ सब चल जाओ, हम कनिका घर जाइ छी ला। चलू तो रंजीत। चलू। बाबूजी, यो बाबूजी, यो नहीं सुने छी? जतैया कथी भेलै? बाबूजी कहाँ है? हैं? बाबूजी कहाँ है? हम किया न गेली जतै गई, एकरा कथी भऽ गेलै? कैला आँखि में चोट लागि गेलै एकरा? बताब तोरा घर वाली जे हम पढ़ जाइ छलियो, हमरा झाड़ा लागल, गाम गेलै झाड़ा पिर तोर बाबू और हा हमरा अब बड मार मारलक, मुंह कान तक फुला देने तो। हे तऽ यो अपने बने केना मारि देतै? हैं कथी हम हमर बाबू के हे तऽ कहै छै बाबूजी के बजा ना, ओकरा से पूछबै ना कैले ओकरा पिटलकै, कोन कारण से पिटलकै। हम क्या लगली बाबूजी कतऽ मर गेल ढह गेल से। आ जाए बुढ़बा ई मारलक हमरा। आयो बाबूजी। हाँ कन्या। अहाँ एकरा ऊपर हाथ कैले उठा लिए? कथी गलती छलै एकर? कथी गलती छलै? गलती कल के तब हम मारलिए एकरा, ओना नहीं मारती बुझला। तो कौन गलती केलकै से हमरो कहू ना। कौन गलती केलकै? तोरा जे हम पढ़ल लिखल लागी भेजै छियो ती गांव में हमर नाम चलत, लेकिन तू तो हमर नाम तो डुबाइए देबा। आय एकरा जोरे हाथी थी रास्ता में ये ना कह के चली छला। बदर खसुओ बाम ने रहता त कह दै छ, तोरा कहैत रहलियो तखने से कहै छ नहीं पढ़ब बेच नहीं पढ़ब, तोरे वजह से एना भेली। रे त हमरा मालूम छला ती आय ती हम पढ़ब भेजब हम अपन पुतोह के त ये ना करब। यो बाबूजी जेहे मुंह में आबैया नै सेहे नै बाजू। यदि अहाँ के हमरा ऊपर ट्रस्ट नहीं छल त कैले हमरा पढ़ा लिखा के लागी इजाजत देलिए, किया परमिशन देलिए? ट्रस्ट के बात न है, हमर बेटा हमरा मना कर छला तैयो तोरा हम पढ़ब लागी भेजी छलियो। आय ती छोरा सब जोरे हाथी थी त हंसी मजाक ठेलुआ ठेलु कथी है? हे बस करू बाबूजी, हम बुझ गेलिए अहाँ के सोच कते कचरा हब। ई टोल पड़ोस का आदमी है, दियोर लगते, ओकरा जरा हंसिए लेलिए बाजिए लेलिए त एमे कोन बड़का गलती भ गेल? कोन गलती हम क लेलिए? जे चीज देखाय है ना उ चीज सही नहीं रहे बाबूजी। नहीं नहीं यते जे चिकना के जे बजै छै हमर बाबू अपना आँखि से देखल के त झूठ भ गेलै गै। एगो बात अहें कहू त एना जहाँ उछल उछल बाजै छियै, यदि हमरा गलत रास्ता पर चलऽ के रहितियै आ दोसर छोरा मर्दबा जरा फंसऽ के रहितियै त अहाँ लागी हम कैले जान प्राण अपन गमेना रहितियै, कैले अहाँ के तर में हम रहितियै? बढ़िया लड़का खोज के हम बियाह कऽ के चलि जैती नै, से कहू त। सही बात कहै छ डमरू भैया भाभी। विश्वास करू, विश्वास, भरम में नहीं रहू। ओ बाबू तो हमर कनिया कतौ ने कतौ बढ़िया बुझै छै, तोरा दोसर ई आदमी एहि दिमाग में कचरा होतो भरि देने, ताहि दुआरे जाके पिनैक के गेला है। सही बात कहै छै बौआ रे, दोसर के बात पर आके हम ई बौआ पर केना हाथ उठा देले, हम अपन कनिया पर केना नहीं विश्वास केलिए। देख त सबके एके तराजू पर नहीं नापल जाए है बाबूजी, बुझलिए? कोई जे अगाड़ी बढ़े है ना त दुश्मन सब गोर पकड़ के घींचैत रहे, केकरो खुशिया नहीं देख चाहैत रहे। हे कनिया माफ क दा, आ बौआ हे तोरो मारले त माफ क दा। तू बड़का भ के हमरा गाड़ी हाथ नहीं जोड़, पाप लागत। ठीक है हे, अब अहाँ टेंशन नहीं लू। नहीं अहाँ दुनू कोई का इच्छा हवा जे हम पढ़ नहीं जाए तो हम छोड़ दे। नहीं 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 तोर के पढ़ू, हमरा लेबर में जाय पड़तै, डांस प्रोग्राम में जाय पड़तै, डांस प्रोग्राम में पैसा कमा के यहाँ के हम नर्स बनाए। सचो? हाँ। ताई दिन से गलत सोचता अहाँ सबके दिमाग में नहीं ना? नहीं जतै आगे राम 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 राम। हाँ। एगो घंटी तो छूट गेल होते, केना जेबे आइ पढ़? हम काल्हि से आब जायब, छोड़ काल्हि से जेतै बौआ, जा हमहूँ जा काल्हि से इलाज जायब। करवा लिया पहिने। हे फुटि गेल छ केहन छ हे बाप, तोरा दिमाग में ई सब भरल क के? रे बौआ की कहियो रे, ई कत के सुक्तिपुर वाली ना आई झबरी कनिया, ओकरे और के बात में आके हम कनिया पर कनी उखड़ गेल छ। ई ओकरा सब के बात में तो केला रहै छ, उ सब त एक नंबर के चुगले, ये नी के झगड़ा वो नी, वो नी के झगड़ा ये नी। हमरा की मालूम थी सब ओहन है। कपड़ा चेंज करू चल। ठीक है कपड़ा चेंज करू। लत्ती तत्ती भरच भ गेल छ ताहि दुआरे हम कहैत रहै छी दोसरो आदमी के, हमर बाउ जे ने बन ठहते ने हमरा बाउ के दिमागो बन। बौआ रे गलती भ गेलै त आब कथी भ गेलै, आब हम केकरो बात आइ दिन से नहीं सुनब, हम अपना कनिया पर विश्वास करब, ओकरे बात सुनबै, बुझलिए? आ कथी कहलियो कनि जो न माल जाल के पानि पिया दे न, प्यास लागल होते। हम त पिएबे करबै, तो नीक से रह बढ़िया जी, हमरा घरवाली के बढ़िया जी कर होते होते नहीं कोनो बात।